हम छी दीपा और अहाँ सब गोटेके हमर छोट छिन वीडियोमे स्वागत अछि। तऽ समय दऽ कऽ वीडियोके जरूर देखब। सबसँ पहिले हम चलै छी अपन भनसा घरमे, तहन बाँकीके बात करै छी। चलू। भेलै ई जे आइ हमरा भोरमे मोन होइ छलै जे कि सिम्पल बना खाना बनाबी जे सिम्पल नहि हुए, तऽ ओहि लेल हम खेसारी दालिके फुला देने रहियै जे दालि भात कचरी बनायब। ओकर बादमे ई देख कऽ कहू तऽ कथीके फूल अइ? बताउ बताउ, चिन्हलियै? नहि चिन्हलियै तऽ हम बताबै छी। तऽ सबसँ पहिले फूलके हम धो लेलहुँ हेँ आओर धो कऽ जे छै खूब नीकसँ साफसँ ओकरा एकटा बर्तनमे धऽ देलियै। आओर ई जे फूल अइ से मुनिगाके फूल छै। आओर ओहिमे दऽ देलियै पातर पातर काटल प्याज। पहिले सोचने रही जे प्याज आओर खेसारी दालिके कचरी बनायब, तऽ अचानकसँ ई फोन केला आओर कहला कि जे मुनिगाके फूल लेबै। हम कहलियै लेने आउ, नेकी आओर पूछ पूछ। हुनकाके फूलक कचरी हमरा बड्ड नीक लागैए, अहाँ सबके केहन लागैए से कहब। तऽ देखियौ, बस बेसन, हरियर मिरचाइ, लहसुन, प्याज आओर तकर बादमे जे छै से खेसारी दालि जे पिसलहुँ हेँ से एहिमे दऽ देलियै। आओर ओ देलाके बादमे जे छै से नून स्वादानुसार आओर हरदि दऽ कऽ सभटाके खूब नीकसँ सानि लेब। मुनगाके फूलक कचरी जे छै ने खूब कुरकुरा होइ छै अगर ओहिमे अहाँ कनि खेसारी दालि धऽ देबै। खेसारी दालिके कचरी जे छै ने से खूब क्रंची, कुरकुरा आओर स्वादिष्ट बनै छै। हमरा तऽ बहुत नीक लागैए। अहाँसभ कथी दऽ कऽ कचरी बनाबै छी से कहब। बस सिम्पल सिम्पल चीज जे अहाँ सबके सामनेमे ऐड केलहुँ। तकर बाद एकरा सानि लेलहुँ, लोहियामे चढ़ा देलियै यऽ गरम हुअ लए सोया रिफाइन तेल। हम कचरी तचरी किछो होइ छै ओ सोया रिफाइनमे तरै छी, हमरा एहिमे नीक लागैए, हल्का लाइट लागै छै। सरसो तेलमे हमरा कनि भारी भारी बुझाइए। ओना बेसी लोक सरसो तेलमे खाइ छथिन, तऽ सभके अपन अपन चॉइसेस होइ छनि, तऽ जेना जकरा नीक लागै ओहि तेलमे बनै छै। तऽ ओकर बादमे जे छै से एकरा उल्टा पुल्टा कऽ कचरीके तरि लेलहुँ, पहिले धीमी आँचपर, तहन धीरे धीरे तेज कऽ कऽ कचरीके। कचरी धीमी आँचपर तरलासँ जे छै सिद्ध भऽ जाइ छै आओर हल्का तेल तेज कऽ देबै तऽ लाल आओर कुरकुरा भऽ जेतै। हमरा ललगर कऽ कऽ तरल कचरी नीक लागैए। आओर दालि भात कचरी अगर बना लिअ ने तऽ किछु आओरके आवश्यकता नहि होइ छै। तैँ हम कहने छलहुँ हेँ जे किछु सिम्पल बनाबी जे सिम्पल नहि लागय। तऽ अहूँ सबके साथ एहन होइए कि तऽ कहब जरूर, कियाकि तरकारी, आलू गोभी, ईसब बन्धा गोभी, मटर, ईसब खाइत खाइत लोक बोर भऽ गेल छै ने। रोज रोज एकेटा चीज नहि नीक लागै छै। तऽ देखियौ, इम्हर हमर कचरी तऽ तरा गेल है आओर हम गरम गरम कचरी सिर्फ रखने रही दालि भात बनाकऽ, जे सोचने रही जहन ई एथिन तऽ गरमा गरम कचरी सिर्फ फूल लऽ कऽ एथिन तऽ तरब आओर सभ गोटाके थारी लगा देबै। तऽ इम्हर हम कचरी बनाबै छलहुँ हेँ आओर सोचै छलहुँ हेँ कि नहि, सचमे सोचू किछु आओर भऽ किछु आओर जाइ छै। मतलब हम मोनमे आइ कचरी बनबऽके छलै तऽ भगवानो सङ्ग देला। आओर बहुत दिनसँ मोन रहै हमरा जे मुनगा फूलक कचरी खाइ। आओर पातक कचरी तऽ नीके लागै छै, फूलके आओर एकदम जे छै ने से बहुत नीक लागै छै, क्रंचेस क्रंचेस। अहाँ सब दिस मुनगाके फूल भेटैए कि नहि से जरूर कहब। मिथिलाके जो लोक सब छथिन हुनका सबके तऽ पसन्दे छनि आओर बनेबे करै छथिन। मिथिलाके बाहरके लोकसब जे हमर वीडियो देखै छी से कहू जे अहाँ सब मुनगाके फूलके कचरी खेने छी कि नहि। बस थारी तैयार, गरमा गरम सर्व कऽ लेलहुँ। अहाँ सबके हमर वीडियो